ई कपड़ा हटाओ तो ऊपर वाला टी शर्ट, ऊपर वाला टी शर्ट हटाओ ना। जेना मन होतै। मम्मी, माय कितना दूर है अब? रे इएह रास्ता छी, आगाँ से घूमऽ पड़तै, चल ना। तू देखने छी ही? बताय नहि छी तेना बुझाइ छी, इएह रास्ता छी। तऽ बढ़िया से बिछा दही ना। ना ना, पकड़ू ना, हम तऽ पकड़ले सब छियै। तऽ की कहथिन से कह। लिअ, भऽ गेलै। हाँ, भऽ गेलै। तू पहिले अपने सुति रही। नहीं, साफ कर दे छी गई। साफ कऽ निमन से साफ करबे, मेहमान सब एते बैठते ना। जते तू साफ नहि कर छै, बैठ रहै छी आरो अथी भऽ जाइ। कुर्सी सब बढ़िया से राख। बहुत दिन लिए। हाँ। एहि कुर्सी ओ के तैयार भए पोछला। गेलै, बौआ तैयार भए गेलै, देखो तनी अरे जल्दी। पूछै छियै ओकरो, पहिले ई सब बढ़िया से राख ना। हाँ, हम राख दै छी। जो तू, जो तू, जो है ना, हम देख लेबै। जो तू खड़े जो, जो ना गए तू अंदर गई। होइया हमरा, हम तऽ जाइते छियै ना। हम कर लेबै ना, ना कथी ना करै छियै ना। कुटुम जे एथिन तऽ एतऽ रहिहे, बुझली? भागि नहि जइहे कतौ। आबि गेलै बुझाइ, मोटरसाइकिल आबि गेलै। आउ आउ, बैसू बैसू। नमस्कार सब। नमस्कार नमस्कार। तो गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू। बैसू बैसू। की हाल समाचार? ठीक छै। आब आब ठीक बैसू। छै। अबैमे कोनो दिक्कतो तिक्कतो भेलै की? गोर लगै छी। ना, कहीं रास्ता भटक गेल छलियै या उम्हर, तऽ पूछते पूछते चलि एलियै। अच्छा, रास्ता भटकि गेल छलियै? हँ। ओ तऽ पुछलियै एक आदमी से, आब रोड पर अइती तऽ ने गली में घुसऽ पड़ै छै ने। हँ। हँ। तऽ गली में कनी दिक्कत भऽ गेलै। हँ। हम सबके घर कनी अंदर में छै ना, कात में। कोई बात नहि छै। हमे रोड में नहि छै की? अरे घर कहीं भी है, घर तऽ घर घर होइ होइ की छै की, आ सबके घर आब रोडे पर रहतै तब भीतरो गली रहऽ में वाला के कोई रहतै? चाही न। लिअ, अहाँ के भेलियै? हाँ, ये हमर माई छै। अच्छा, हिनकर बेटा भेलियै? हाँ। चलू, कोई जे बुच्ची के देखे जाइ ने, ओकर भैया छी हम, एहि भाई जे। छी। माय। हाँ। पानी पी ले। ई हमर पुतोहु भेलखिन। पुतोह? हँ, ई हमर बेटा आ एकटा हमर बेटी। कनिया छै ते, ई हमर माइया। माय, पानी पी ले ना। पी पी पी। चुप न। आ नाश्ता, नाश्ता नहि ने यौ ना, अहाँ तऽ आबि कऽ ठाढ़ भऽ जाइ छी। नाश्ता पानी तऽ तैयार भऽ गेलै? हेबे करतै। एकरा धोया, ओंदा धोया। धाग जो ओकरा, धाग जो। मर्द पुरुष सब नहि देख रहल छियै। लाबो, लाबो, नाश्ता लाबो। अरे मर्द पुरुष सब आंगन में के रहतै? ई हमर छेबे नहि ये, नाश्ता करथिन, खाउ। खत्म भऽ गेल छथिन। खाओ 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 ना, नाश्ता खाओ। अच्छा, कोई आरो बात नहि। दर्द दियाद के लोक सब हमर कोनो दिक्कत नहि, अपने घर छी। छलखिन हँ, लेकिन ओ सब सब काम करे ला गेल छथिन तऽ देखा सुनी भऽ जाइ छै, आ तहन जे फिक्स भऽ जेतै शादी। अपने कते दिन पहिने गुजर गेलखिन? 5 साल पहिले गुजरि गेलखिन, तऽ की करियै, बाल बच्चा के तऽ हमरे सबटा ने नाश्ता करऽ पड़ै करै छै। घर के फेर देख रेख के केना होइ छै? देख रेख हमर भाइयो खा ना, मदद खा ना। करै छै भाइ भाइ। हमर, हँ, भाइयो मदद हमर करै छथिन। ओ। आ मौसी के जे बेटा छथिन सेहो मदद करै छथिन। ए। बुझलियै? कर इहो रास्ता- कनि मनि किछु किछु कमा कमाइ दै छियै, छै। हम खेत में दूटा जाइ छी। बेटा यऽ? नहि, एकेटा बेटा। एकेटा हम छियै कल। एगो बेटा, एगो तऽ बेटी। ई कनिया किनकर भेल? हमर छै। ए। हमर कन्या छै, बहुत सुन्दर कन्या छै। ओ। हमर बुच्चियो बहुत सुन्दर छै। अहाँ करू ने नाश्ता, नाश्ता किया नहि लाबऽ करै ना, छी? हे, बुच्ची के भऽ गेलै, लाबऽ कऽ ने। दै छी। नाम की भेल अपने के? हमर? हाँ। मंगला कुमार। अच्छा, आ पापा के नाम की भेल? पप्पा के, पप्पा के भेलै लोचन कुमार। आ बाबा के नाम? सुलोचन कुमार। आ मम्मी के नाम की छी? ललिया कुमारी। अच्छा, तऽ बहुते सुंदर नाम छै। कुमारी भेलै कि देवी? ना, कुमारी लगाबै छी सब दिन से तऽ। टाइटल कुमारिये कहै हम ओ, सब अखन टाइटल फैशन कुमारी जमाना छै लगबै ने। छियै सब अच्छा कोइ। कोनो बात नहि, चुप तू। आ पढ़ल लिखल कते छियै बौआ? पढ़ल लिखल? हाँ। इंटर पास कऽ के बीए में एडमिशन करेलियै। ओ, एडमिशन करा लेने छियै, तब तऽ बड़ सुन्दर छै। ट्यूशनो पढ़ाबै छै। ट्यूशनो पढ़ाबै छै? हाँ। तऽ पाइयो के कुछ स्रोत- सियान सियान धिया पुता सबके भर दूटा ट्यूशन पढ़ा लै छै। अच्छा। ई गाड़ी अपना हो ना, भाड़ा में आनै छै? मोटरसाइकिल भाड़ा में अबै छी। बौआ, केहन गप करै जतिन आके? नहीं, दोस्त उसके भी ले ले छै। माय, मजाक बड़ा बढ़िया कॉल है ने। हँ, कनि बुआ एकरा सार छथुन ने। बड़ सार भेलै, लेकिन प्रणामो नहि हम केलियै। हाँ, अरे दियो, रे दियो, रे दियो ना, कोनो बात। भौजी, गोर लगै छी। अरे दियो, रे भऽ दियो। गेलै, अहिना अहाँ जीव कहलियै लेट भऽ जेतै कने हम। तऽ रास्ता पेरा खराब बचाउ है, ना, लड़की बुच्ची के के जल्दी। बजे नहि अइयो कनिया, जाउ। कना चल गेलै? अखनी तऽ एतै गेलै। अरे आबै छै, तू केना परेशान अंगने भऽ जाइ घर छै पे होइत। रातिमे? नहीं नहीं नहीं, अपने घर छै ना। आर बौआ, की सब करै छियै? बस पढ़ाई लिखाई करै छी, बच्चा सबके कोचिंग पढ़बै छियै। पढ़ै छी, पढ़ाबै छै। आब हमरा पर भार नहि छै। अहाँ पर भार। बेटा हमर तऽ होनिहारे छी। हाँ, बैस बैस बैस। चलो, प्रणाम कर। खुश रहू, खुश बैठ, रहू, बैठ, नीके बैठ। रहू। कनि लड़की के बजा दिअ ने। अरे, लड़कीए लड़कीए छै छै ने, केना देखै छै? लड़का थोड़ी छै ई। इएह लड़की छै बौआ रे, तऽ शर्टे पैंट पहिनने छै। हमरा सबके जे देखा देखी भेल रहै तऽ साड़ी पहिनने रहै। माय, पुराना जमाना बीत गेलै, आब नया जमाना के फैशन के दौर है। नहीं बुझै छी लड़की सब केहन तऽ टिप फूले टॉप। पैंट में देखै छै। की करबी, सबके अपन अपन फैशन चॉइस होइए ना। अरे समधिनी, की बतिया छै से पहिले कहू। हमरा अहाँ के जमाना गेलै साड़ी वाला, आब छै साड़ी वाला जमाना, आब तऽ मॉडल जुग आयल छै, से पहिले कहू। आँय? माय। हाँ। सुर फुसुर जे अपना से बतियाइ छी हाँ। तऽ समधिनी केना सुनि जाइ? कान साफ करे नहि होतै। हाँ। पूछी ना, पूछी ना लड़की से नाम पता। अरे बौआ। पूछियौ ने, हमर बेटी सब गुण से भरल पुरल छै, एकोटा गुण नहि हमरा बेटी से छूटल छै। तऽ सूट सलवार किया नहि पहिनबै छियै? देखियौ, अपना मिथिलांचल के जे संस्कार छै ओ तऽ दिअ के चाही। मानै छी बाहर भीतर लोग रहै छै, देखा देखी से पहिने दाइ के फुल नहि छै पैंट मन तऽ लड़की तऽ के की करबै? सुनू ने समधिनी, बियाह हेतै ने तऽ साड़ी पेन्हऽ लगतै। आब घर में रहै छै सब दिन से मामा लग में हाँ, रहि तऽ गेलै हम सब अपना दिन। घर में साड़ी के अलावे हम सूटो नहीं पहिने देबै, शर्ट पैंट तऽ खोलही पड़तै की बौआ? अच्छा ठीक छै, तऽ साड़िए पेन्हतै, आओर कोनो दिक्कत? बौआ, नाम की भेल अहाँके? शनिचरी कुमारी। शनिचरी कुमारी। आ बाबूजी के की नाम भेल? फूलचंद दास। ए, आ बाबा के? पोछा दास। ए, माय के नाम की भेल? अंगूरी देवी। अंगूरी देवी। कहलियै, पढ़ल कते छियै? मैट्रिक में पास छी, इंटर में अभी फेल हो गेलै। अच्छा, इंटर में क्या धक्का विषय में धुक्की में फेल भऽ गेल। हँ, होइत। लागि गेलै होइ छै। ओकरो से। क्या विषय में करो से लग गेलै? मैथ गणित दुनू में लागि गेलै क्रॉस। मैथ गणित। एक्स्ट्रा एगो लेन होते विषय। हँ, ओही में लागि गेलै। हमहूँ ओहि जमानाके छी मिडिल पास। मैथ आ गणित एके गो होइ छै, आ ई मैथ गणित दुनू लेने छी। अरे, बजै में भऽ गेलै हन, केना बजै छै समझ। नहि। मैं तो लड़की पसंद मैथ हो। गणित अलग अलग होइ छै। लड़की तऽ कारिये छै, लेकिन गुण देख लहो, तकरा बाद बुझिया कि लिखल छलो हँ। तू रिश्ता देख पक्का लेली भऽ ना। जेतै। शादी हमरा करे के, अब हम ना ठोक बजा के पूछबै। हाँ। कियाकि शादी बियाह बार बार तऽ नहीं हमरा होई। भनसा भात पूछते, कियाकि हाँ, तऽ हम पूछ हाथ ले, नहि पूछ जरब। ले। हँ, पूछियौ ने, हमर बेटी सब चीज बना लै छै खाना पीना के। बौआ, खाना पीना भनसा भात सब किछु नीक जकाँ कऽ लै छी? हँ, सब कुछ कऽ लै छी। कदीमा के तरकारी में हरदी दै छियै? ना। ना? ए, आ साग में हरदी? ना। नहि दै छियै? साग में कहूँ हरदी पड़लै हन, कदीमा में कहूँ हरदी पड़लै? कते लहसुन थकुचि कऽ धऽ दै छियै, कचका मिरचाइ धऽ दै छियै। आ मरसटकी में नून दै छियै? आँय? हँ, तऽ नून तऽ बेसन नून के मरसटकी केहन हेतै? ए, ले। आ तरकारी कोन तेल से छौंकै छियै? सरसों तेल से कभी कभी। अरे, सब कुछ अबै छै, अहाँ केना समझ लिअ बौआ। से कहू। हमरा जाइके सुख चाही, हम से सब पूछलनि। आ तू की कर, जिया के तोरा छौ संगे संगे की जिंदगी निवाह करे के छी तऽ। इहो कहि दही ने हमरा साउस के होय वाली के जे अंगने अंगने हमरा झगड़ो लगवाबै छै। चुप चुप, नहीं बोले। सुन ना। तू पूछ रहली ना? हाँ, अब तो पूछ ला बाबू रे, जिंदगी पूछियौ तोरा बिताबा जे के अहाँके छौ। पूछै के यऽ से। तनी खड़ा हो जाओ तो। भा जाइयो, भा जाइयो। बजे कोनो दिक्कत नहीं, अपने घर। पीछे घूमू तो। हाँ, घूम जाइयो, घूम जाइयो। देखै छी, हमर बेटी लम्बा चौड़ा सबटा। रिश्तेदारी करऽ के छै तऽ हाथ ठोक उठाओ बजा तऽ। के हुअ के चाही की। हाथ दोनों ऊपर करो ना, इधर घूमू ना। ये कपड़ा हटाओ तो, ऊपर वाला टी शर्ट, ऊपर वाला टी शर्ट हटाओ ना। जेना मन होतै तेना अपन देखै छै। बियाह दान ओकरा करऽ के छै तऽ हम की कनी बतियौ? ढोरी देखाओ तो। शर्माओ ने, एमे शर्मा देखा के दियौ। कोनो बात देखा नहीं। दियौ, देखियौ हुआ वाला। सौदा रिश्ता भर तो जिंदगी भर के सौदा ना। लजाए देखियौ, छै। शादी बियाह अभी लजाए छै कनी। देखो, यहाँ पर जब सबके सामने में शर्म भर रहे तो साइड में कहियो चले, हम चेक कर ले छियै। पूरा नीचा से कोई ऊपर तक बात देख नहीं ले। बाबू, ठीक? लऽ जाओ, थोड़ी लोक लऽ जाओ। जाओ जाओ। ठीक है, नीक जाओ, जकाँ कोनो दिक्कत नहीं है। सब आराम से बात दिखा मिलाइए दियौ। के रे बेटा, बात मिलाइए के करिह। देखियौ, बैसू समधिनी। लजाए छै ना, भाई ताई भौजी दो दिए ते छै, ते दुआरे लजाए। आब घर वाला घर वाली उ हेतै। बियाह दान के बाद जिंदगी दुनू के निमाह करऽ के छी, एक दूसरा के ठोक बजा के जान लिअ ही ठीक छी की? नहीं नहीं, से तो बात से ठीक सही है। बात कहै छियै। सएह होइ छै। बैसू ने किया तऽ समधिनी। जिंदगी तऽ बैसू ने। अरे, कथी ला मारै छी गे? अरे, मारै छी कथी ला गे? आ, की भेलै, की भेलै, कथी ला मारै छी? की भेलौ? की भेल? कथी ला मारै छी? नहीं कभी ना के तुम मार। की भेल? की भेलौ, हमरा कह न तू। भेलौ की? की भेलै? भेलै की भेलै जे चीज शादी के बाद चेक करे के चाही ई बोंग के पत्ता हमरा पहले चेक करे पहले छोड़ दिया छोड़ दिया छोड़ दिया ई के केना कहै छला जबरदस्ती हमरा बेटी के पहले चेक केना ई सब शादी बियाह बार बार होई ना सच्चे बजैया शादी बियाह बार बार तू होई नहीं बाज बेसी नहीं बाज बेसी बहुत बेटा के ऊपर तारीफ से करे नीचा तक छी देखब ने त केना बुझब जो निकल देखियो वहाँ सब ठीक नहीं कर रहल छी झूठ के बजा के तब बेइज्जती करै छै ई सब ठीक नहीं काजे कर ली तू घर में बेटा तू हमरा चेक करे छी ना जे तू फाटल छी कि सटल छी हाँ। तू खोल तू हिजरा छी कि एकरा मरद छी? बेटा हम हम खोलै खोलै छी कमी ना तू हमरा चेक केलही ना जे तोरा फाटल छौ कि साटल छौ कमीना आइ हम तोरा चेक करबो जे तू हिजरा छी कि मरद छी हाँ। चल खोल अरे ई कोन बदतमीजी हमारी जान हमारी जान हुरिया दे हां देख हुरिया दे देख लेब अहाँ सबके जते हमरा बेइज्जती केली हन हाथ उठेले देख लेब फेर दोसर घर में बेटी के बियाह नहि होत। हाँ ओना के देख देख के लड़का वाला चलि जायत कुमारे नहि चलि जायत निकल जो दोगला हमरा घर से सब ना तहिने रे खुद खा तहिने ले की देखला छोड़ देली ओकरा मैं के की तोरा से तो बार बार कहै छियो जे बिना मरद के ई रिश्तेदारी चल, नहीं चल, कर तू ठीक है तू कहै छा एगो ई बकलोल छौ आ सब तऽ मौगिए छी तकर फायदा हुआ दोगला आ उठेल छोड़ के भे गेलै मिस्टर इएह कहने रहो जे बड़ नीक माय गै छै अरे तो हमारा पता जना चलले जे बड़ा सुंदर लड़का छै पढ़ाई लिखाई मास्टर छै ते द्वारे ना लियो अगर आए दिन से कोई भी घटकती है लोग घर में तो मर्द के तो पहले व्यवस्था करिए मर्द देखा देखी करते और मर्द फाइनल करते रिश्ता के ठीक कहै छै ठीक छै जाओ जाओ चुप तू अंदर रह जा भने ने भेलै हन बियाह जा।